हाँ, मुखिया जी। मुखिया जी आयल छलै। और प्रशासन के? मुखिया। प्रशासन के लोग केओ आयल छलथि? प्रशासन? हाँ, मिनिस्टर आयल छलखिन हँ, सीओ साहब। सीओ साहब आयल छलथि हन। सीओ साहब तरफ से की आश्वासन भेटल है? कुछो नहि। आश्वासन तो खाली किछु नहि? फोटो फोटो घीच कऽ लऽ गेलखिन बस। पूरा एकदम सोन पूरा हाथ से हेतै ने। देखियौ, एक अथी नहि, एतऽसँ गैस देखियौ, सुइया ओकर खसि पड़ल है। ठीक छै, यानी हादसाके कोनो अहाँके गुंजाइश नहि छै। पंडौल मध्य कमलपुर गाँवमे वार्ड नंबर 14 में छी। देख सकै छी जे पीछामे सिलेंडरके वजहसँ एकटा बहुत भयावह घटना भऽ गेलैए आओर एहि सिलेंडरके वजहसँ अहाँके एहन घटना भेलैए जे एकटा गरीब परिवार जकर करीब करीब 5 लाखके नुकसान भऽ गेलै। कोनो परिवारके कोनो सदस्यके हानि नहि भेलनि हन, किनको जीवनके कष्ट नहि भेलनि हन, लेकिन अहाँके एहि परिवार, एकटा गरीब परिवार, देख सकै छियै जे एहि साइड अहाँके पक्काके मकान छै आओर इहो साइड पक्काके मकान छै, लेकिन बीचमे एकटा गरीब आदमीके घर उजड़ि गेलनि हन। एहि सिलेंडरके वजहसँ एहन घटना भेलै। हम बातचीत करब हुनको से, जानय चाहै छी आओर अहाँ सबके देखेलहुँ आओर सङ्गे देख सकै छियै विजुअल पर जे कोन तरहसँ पूरा जरिके खाक भऽ गेल छै। अतेक सामानके अहाँके बक्साके अन्दर तक आगि लागि गेलै। ई बहुत बड़ा कहियौ तऽ जवाबदेही भऽ जाइ छै। केना आब सुरक्षा करबाक छै, सेहो वीडियोके अन्त तक अहाँ जुड़ल रहू, अहाँके देखायब जे केना सुरक्षा हेतै आओर केना गैसके वजहसँ कोनो समस्या नहि करै छथिन। जे परिजन छथि, जिनका साथे ई घटना घटलनि, हुनको से बातचीत करैके प्रयास करै छी। आओर ई सिलेंडरके वजहसँ ई घटना घटलै जे अहाँके करीब पूरा सामान जरि गेल छै, जे अहाँ सब देख सकै छियै। आओर की भेल छलै मैडम? भेल छलै इएह कि जे मतलब बच्चा कहलखिन चाय बनलै, इसकुल जेबै मम्मी। चाय बनेलियै ने, जहाँ धरेलकै ऊपरमे सिलेंडर आगि धऽ लेलकै। जाबे बच्चा सबके साइड केलियै, आदमी सबके बोलबै छलियै, ताबे बहुते मतलब अथी जरि गेलै सामान। अच्छा, सिलेंडर अनने कहिया रहियै? परसुए आयले छलै। अच्छा, परसू आयल रहियै। हाँ। पहिल पहिल बेर मतलब आगि लगेबे केने रहियै सिलेंडर? नहि, मतलब काल्हि मतलब दूध गरम केलियै ने तऽ मतलब सही छलै आ सुबेरेमे इएह चाय बनबै लगलियै तऽ अकबाइके धऽ लेलकै ओहि साथीमे, बुझलखिन। देख सकै छियै जे सिलेंडरमे पहिल सिलेंडर एलै, दूध गरम केलखिन आओर तकर बाद अहाँके फेरसँ जहन बच्चा सबके लेल नाश्ता सब बनबै लए गेलखिन तऽ सिलेंडरमे आगि लागि गेलै। आओर ई पूरा परिवार देख सकै छियै, एहि साइड पक्का मकान छै, ओहि साइड पक्का मकान छै। हिनकर गरीब आदमी फूसके घर छलैए, पूरा जरि गेलैए। सबसँ पहिने तऽ जिला प्रशासनसँ आओर अग्निशमनसँ हम आग्रह करबनि जे कमसँ कम सिलेंडरके जतऽसँ भेजल जाइ छै, ओतऽ कमसँ कम एहि सब चीजके जाँच हेबाक चाही। आओर दोसर बात जे जे पीड़ित परिवारके सिलेंडरके वजहसँ कोनो तरहके घटना भेलै तऽ हुनकर मुआवजा देबाक चाही। आओर हिनका साथ एकटा छलखिन हन आओर हमरा साथ जे परिवारके परिजन छथिन, हिनकोसँ बातचीत करै छी जे समाजमे बहुत तरहके एहन घटना तऽ होइत रहै छै, लेकिन हिनका की एखन तक मुआवजा भेटलनि हन? केओ आयल छलथि समाजके स्तरसँ? नहि, कहाँ? प्रशासन, मुखिया? हाँ, मुखिया जी। मुखिया जी आयल छलै। आओर प्रशासन के? मुखिया। प्रशासन के लोग केओ आयल छलथि? प्रशासन? हाँ, मिनिस्टर आयल छलखिन हँ, सीओ साहब। सीओ साहब आयल छलथि हन। सीओ साहब तरफ से की आश्वासन भेटल है? कुछो नहि। आश्वासन तो खाली किछु नहि? फोटो फोटो घीच कऽ लऽ गेलखिन, बस हो गेलै। फोटो घीच कऽ लऽ गेलथि हन। तऽ हम आग्रह करबनि जे प्रशासन छथिन, सी ओ, बी डी ओ, जे भी केओ, कमसँ कम हिनकर जे उचित मुआवजा होइ छै से जरूर दियौन। आओर देख सकै छियै जे केना पूरा सामानमे आगि लागि गेल छै, जे आब अहाँके एहि सब चीजसँ हिनकर केना पूर्ति हेतै। आओर दोसर बात, मुखिया जी जे आयल छलथि, मुखिया जी की सहयोग केलथि हन? मुखिया जी 10,000 रुपया सहयोग केलथि। मुखिया जी 10,000 रुपया सहयोग केलथि हन। चलू, ई तऽ मुखियाके एकटा नैतिकता बनलनि जे 10,000 रुपया सहयोग केलखिन। एतुका खबरके कवरेज करैके साथ साथ हम एतऽ एकटा अवेयर के सेहो कार्यक्रम छै, एकटा जे एहिसँ जुड़ल काज करै छथिन, हुनको वीडियो अहाँके देखा रहल छी। अपनो सब एहि सब चीजसँ सतर्क रहू आओर कमसँ कम सिलिंडर होइ या अग्निशमन, कोनो भी सम्भावित घटना घटैवला होइ छै तऽ एहिसँ बचैके सतत प्रयास अवश्य करबाक चाही। एहिमे चावल वगैरह, दूध वगैरह या चाय वगैरह उबलि कऽ गिरै छै, ई तऽ मिझा जाइ छै, लेकिन ई सप्लाई तऽ नहि बंद होइ छै। आ भऽ सकै छै ओहि ओहि टाइम केओ आग के मिलऽ लेल आबि गेलै, पड़ोसी छै, या कॉल मोबाइल पर फोन आबि जाइ छै, दिमाग पर हटि जाइ छै ने। आ ओहि वजहसँ 350 मौत जे सर्वे छै गवर्नमेंट ऑफ इंडियाके, 350 मौत हर महीना भऽ रहल छै लापरवाहीसँ। ठीक छै, आब अपना पास एगो रेगुलेटर छै, देखबै छी जे सबसँ पहिले तऽ अहाँ लगेबै एहिमे। एक्सपायरी सिलेंडर रहतै, ओ एक्सेप्ट नहि करत, गैस गैस नहि पास करत। ठीक छै। देखऽमे सेम छै, ठीक छै। एकर बाद लगेलाके बावजूदो एहिके ऊपर फिट होइ छै, जेना एकरा लगा देलियै, ठीक छै, लागि गेलै। आब एहिके ऊपर जे छै अहाँके सिलेंडर फिट होइ छै, ई रेगुलेटर, ठीक छै। ओकर एकरा ऑन करबै दुनूके, ओकर बाद ओ गैस सप्लाई भी जेतै। सेंसर लागल छै, एकरा जहन क्लिक करबै सबसँ पहिले गैस बतायत कते छै, फुल गैस से बता रहल। मैनोमीटर लागल छै। करके लेबे के ठीक, तब गैस फुल छै। देखियौ ने उधर जाके। देखिए रुको तो बाद बुझते जे कत गैस फुल छै। आब अक्सर देखबै जेना हमसब खाना बना रहल छियै आ जेना पूरी छना रहल छियै, गैस खत्म भऽ जाइ छै, लेकिन एहि पर जेना बाइक में रिजर्व लागैए ने, तऽ लाल पर चलि गेल अहाँके साइड हो तब 3 से 4 दिन में छै गैस खत्म होला से ठीक छै। फुल है। ठीक छै, जेना लाल पर आबि गेल तऽ बुझियौ जे 3-4 दिन में गैस खत्म भऽ गेल। अब गैस पजारि दै छी। जल रहल छै गैस। आब देखबै जे अक्सर गैस जल रहल छै, अगर ऊपर चाय ताय अगर उभरलै तऽ गिर पड़तै, मिझाइ छै, फूक मारि कऽ मिझा देबै, ठीक छै। आब ई भरि दिन खुजलो रहि जेतै, कोनो फर्क नहि पड़तै। जखने मिझाइ छै ने, या चाय गिरलै या दूध गिरलै, मिझाइते 95% गैस ई जे छै कटअप कऽ दै छै। एतबे रहतै जे हवाके सम्पर्कमे आबि कऽ बिल्कुल हादसा कोनो चांस नहि छै। आब एते काल जे खुजल रहितै तऽ पूरा बदबू अबितै, पूरा अथी होइतै। आ ओकरा माचिस जलेबै एहिसँ 1 इंच दूरी ई नहि पकड़तै। एना जे खुलल रहितै तऽ ई एतो दूरमे लपकि लैतै। आब एते कालमे जे छै से पूरा भग दऽ पकड़ने रहितै, ठीक छै। आब देखियौ जहन सटेबै तहन ई सप्लाई कंटिन्यू करै छै, जरि रहल छै, ठीक छै। आब चलैतमे भऽ सकै छै कतौ ई पुरान भेलासँ लीकेज होइ छै, या एतऽसँ होइ या एतऽसँ, या चूहा काटि दियै, गलतीसँ पाइप अगर घिचा गेल तऽ एते हादसा हेतै। गैस जरि रहल छै, देख लियौ एक बेर, चलि रहल छै। आब एतऽसँ पाइप निकलि जेतै, अगर पाइप निकलि जेतै तऽ पूरा एकदम सोन पूरा हादसा शिकार हेतै ने। देखियौ एक रत्ती नहि एतऽसँ गैस, देखियौ सुइया ओकर खसि पड़ल हेतै, ठीक छै। यानी हादसाके कोनो अहाँके गुंजाइश नहि छै। फेर एकरा लगेबै, ओकर बाद लगेलाके बाद जे छै ई सेंसर या क्लिक करऽके छै, ठीक छै। फेर ई चलतै तकर बाद चल चालू, ठीक छै। 10% गैसके से सेविंग करै छै। जए बेर खोलै छियै 2 से 3 बेर लाइटर मारऽ पड़ैए, ताबे तक नाक पर स्मेल जाइ छै ने। 5 ग्राम गैस बर्बाद होइ छै भरि दिनमे, 10 बेर खुलि जेतै, 50 ग्राम एक दिनमे गेलै ने, महीनाके किछु जोड़ि लियौ कते भऽ गेलै। एक दिनमे अगर 50 ग्राम गेलै तऽ भऽ जाइ छै 1.5 किलो, लगभग 2 1.5 3.5 किलो भऽ जाइ छै, ठीक छै। आब मतलब एक महीनामे अगर एक महीनामे अगर एगो सिलेंडर खर्चा होइए तऽ 35 से 38 दिन अहाँके ई छै सिलेंडर चलत। सालमे 2 गो सिलेंडर बचत करत, ठीक छै। अगर एहिसँ हादसा होइ छै, 3 सालके सबसँ पहिले रिप्लेसमेंट छै। तीन सालके अगर टूटि जायत फूटि जायत अहाँके नया देत, ठीक छै। 3 साल तक अगर एहिसँ हादसा होइ छै तऽ साथमे 5 करोड़के इंश्योरेंस छै। या तऽ ककरो जे हाथ फैलबऽ पड़ै छै, एखन जे हादसा भेलैए, कोनो मीडिया कोनो अथीके जरूरत नहि छै, ठीक छै ने। तऽ सब आत्मनिर्भर बनू। सबसँ पहिले घटना नहि हेबाक चाही। घटना भऽ गेलै तकर बाद कोनो अथी, मानि लिअ धियापुता बच्चा नहि छलै तेँ ने, अगर मानि लिअ कोनो एहन भऽ जेतै तऽ वापस अबितै। इएह चीज छै। हम अपन बारेमे बता दै छी, हमर नाम आशीष कुमार झा अइ। हम 19 साल 7 महीना आर्मीमे जॉब केलहुँ आओर हम मुहिम चलने छियै हर परिवारके सुरक्षा करऽके, हर परिवारके स्वस्थ करऽके, ठीक छै।